कहियो होटल दिस सेहो बढ़बै की, चूँकि होटल मैनेजमेंट जी नहि, तऽ हम अपनेके वही मोटिव से पढ़ल रही छी। पहिले शिक्षा के हम एगो अथी करबै टूरिज्म जी, बाद, हाँ। जी, ताहिके बाद कुछ कोर्स सब भी अपनेके होटल मैनेजमेंट अभी वर्ल्ड में सबसे ज़्यादा पढ़ाई पढ़े वाला सब्जेक्ट में बहुत जल्दी आगा बढ़ि रहल छै, कैला कि जेना जेना अपनेके ट्रेवल्स बढ़तै अपने के जब प्लेन होय, रेलवे होय, चाहे बाय रोड होय, जेना जेना ई सब बढ़तै तऽ वही टूरिज्म बढ़बे करतै। पहिले की होइ छलै, हम अहाँ जाइ छलियै तऽ कहू एगो एक दिन राति आस लऽ के वही भोजन फ्रीमे खाइ छलियै, दै छलथिन। लेकिन आब की भऽ गेलै, हर चीज व्यापारिक भऽ गेल, हमरा के सम्बन्धो व्यापारिक भऽ गेल छै। जे कम से कम ई चीज सब रोकि के एगो कम से कम एकर मूल्य मान्यता जे हमरा सबके मिथिला संस्कृति देले छै ओहि हिसाब से बढ़ी। जनकपुरमे होटल खोलबै तऽ अइया मिथिलामे की ट्रेंड छै, मिथिलाके ओरिजिनलिटी की छै, ओ चीज देबेके हमसब खास करके ओहि समयमे विचार कऽ के ही बढ़बै आगाँ। जी, कहिया तक ई देखल जाउ ने, जते जल्दी होइ माता जानकी के सेवा करे के मौका जहिया से मिल जाए। दिमाग में ओ चलि रहल छै, आब कहिया मूर्त रूप देते। जी, लेकिन खुलतै से कंफर्म छै, कैला कि एगो जरूरी नहि छै अहाँके बड़के 50 होटलके रूम चाही, से नहि जरूरी नहि छै। अहाँ छोटे खोलू लेकिन एगो फुल एम्यूनिटीज फैसिलिटीके साथ खोलियौ, जे 5 स्टारमे जे फैसिलिटी सब मिलै छै ओ हम अहाँ 50 गो रूम वाला दऽ सकै छियै, 500 से होटलके जे रूम छै ओहो दऽ सकै छै। एगो व्यवस्थित खोलनाइ जरूरी छै। जेना अभी पहिले जनकपुरमे व्यवस्थित होटल सब नहि मिलै छलै, आब देखियौ व्यवस्थित धीरे धीरे छोटे छोटे होटल सब खुलि रहल छै। हँ, तैयो जनकपुरमे अपूग होइ छै होटल। हँ, तऽ ई जेना जेना टूरिज्म बढ़तै ओ बढ़बे करतै। जेना खास करके विद्यालय आ इहो एगो कहीं ने कहीं रिलेटेड ही छै, कैला कि आब देखियौ विद्या जेना हमसब बाहर बाहरके मैन पावर सब इसकुलमे यूज कऽ रहल छी, बाहरके मैन पावर जनकपुर कोनो ने कोनो होटलमे तऽ रुकै छथिन आके, तऽ ओ मानि लियौ आइके समयमे टूरिज्म बढ़ि रहल छै तऽ ई होटल इंडस्ट्रीके बूम होयबे करतै। एहिमे आइके समयमे देखियौ पहिले होटल मैनेजमेंट नीक घरके बच्चा सब नहि पढ़े जाइ छलै कि हम प्लेट उठेबै वेटरके काज करबै, लेकिन ओ एगो गुण छै। होटलमे डिफरेंट डिफरेंट अपनेके डिपार्टमेंट छै, जिनका जे डिपार्टमेंटमे रुचि रखै छै ओहि डिपार्टमेंटमे जा सकै छथिन। ई एहिके कोर्सो आब डे बाय डे बढ़ि रहल छै। अपने काठमाण्डूमे देखियौ जाके कि छोट छोट अपनेके 7 महीने तालीम सब देल जाइ छै, तब लोक सब बाहर जॉब करे जाइ छै। अहाँके पास सर्टिफिकेट रहतै तब अहाँ जे बाहर जेबै तऽ अहाँके प्रमोशन जल्दी होतै, अहाँ जीएम तक पहुँचेके हकदार भऽ जेबै। हँ, नहि तऽ अहाँ की होबै, एगो कारीगरे बनल रहबै सब।